प्रणाम मिथिला, हम कार्तिक। स्वागत है सबके एक और नया व्लॉगमे। तऽ अखन आयल छी अपन हम गाँव, आओर गाँवमे सवेरे सवेरे हम उठलहुँ, कोनो छत पर कनि टहलऽके लेल। तऽ देखलियै एते धुंध लागल छै अखन। देखियौ, देखबै छी अहाँ सबके। किछु नहि देखायत अखन, बहुत धुंध छै अखन गाँवमे। देखियौ, देखियौ कते धुंध छै, किछु नहि देखाइ छै एखन गाँवमे। गाँवमे मतलब ठंडा अखन बहुत बढ़ि रहल छै। और अखन हम जा रहल छी अहाँके खेत तरफ घूमऽके लेल। तऽ मित्रके फोन केलहुँ हेँ हम, ओहो काल्हि अयला पूनासँ, तऽ कहली चलल जाय दुनू गोटा खेत तरफ घूमऽके लेल। तऽ अहाँ सबके हुनको ब्लॉग देखबै छी। चलू, तऽ आब हमसब अहाँके निकलि गेलहुँ एम्हर घूमऽ टहलऽके लेल। देख सकै छी अहाँ सब। दोस्त, पहिले ई कह, गाँव बढ़िआँ कि शहर? गाँव बढ़िआँ। गाँवसँ बढ़िआँ तऽ कतहु छेबे नहि कयल छै। तऽ गाँव उत्तम छै। गाँव उत्तम छै कि अति उत्तम अति छै? उत्तम छै। अहूँ सब जे रहै छी बेसी बाहरमे, सालमे एक बेर गाँव जरूर आउ आ गाँवक मजा लिअ। सही बात। एक नम्बर छै। देखियौ, पीछा से खेत देखियौ इम्हर पूरा। हम एखन दाँतमन तोड़ि लेलहुँ हेँ, एखन देसी स्टाइलमे ब्रश कऽ रहल छी। एहिके गाँवमे एलहुँ हेँ, एखन ब्रश करब तहन तऽ भऽ गेल। देखियौ, पूरा अथी छै। दोस्त, गाँव एल हेँ एखन तऽ केहन लगै छै से कह। गाँवमे जे आबि कऽ सुकून अहाँके भेटत से अहाँके कतहु नहि भेट सकैए। लेकिन एहिमे भोज नहि हाथ लगतै कोनो? भोज लगतै ने, बरियाती एकटा भेट जाइ छै। गाँव एलहुँ आ भोज नहि खेलहुँ तऽ कोन फायदा? कोन फायदा दोस्त हमर? लेकिन जे गोटे बतेबै दोस्त, भोज पकड़ा गेल कोनो ने कोनो। भोज नहि तऽ बियाह तऽ भोज नहि पकड़ेबे तऽ बियाह, करतै। नहि तऽ किछु ने किछु, कोनो ने कोनो प्रोग्राम पकड़ा गेल। प्रोग्राम पकड़बाक चाही। पूरा खेतमे पोल वगैरह सब चीज। इम्हर इम्हर पुआर तुआर छै, धान तान बुझा कटेलियै। अखन हमसब गेल छलहुँ अहाँके इम्हर खेत तरफ घूमऽके लेल। एते खर सब छै, जंगल सब चीज भऽ गेल अहाँके, की करऽ के। आ मेन बात, गाँवमे आदमियो सब नहि छै। क्रिकेट विकेट खेलै छलियै हम तऽ इम्हर, मतलब क्रिकेट त्रिकेट सब खेलाइत तऽ साफ सुथरा रहै छलै हमसब। हमसब जते पिच छिलने हेबै, आबके धिया पुता के छिला में नहि ओकर हेतै छिला, हम 7 तऽ- बरस लागि जेतै ओहि हम सबमे। तऽ खुरपी पर छै पिच छिलने, ओहो आधा दू दिन, एक दिन में लगभग छिल दिए पूरा अथी सब आ खेलिए। आब बच्चा सब नहि खेलते, आब बच्चा सब ग्राउंड आब चाही, सबके स्टेडियम बच्चा सबके चाही ग्राउंड प्रॉपर। आब ओ सबके पुते कतऽ से हेतै? आब हमरा सबके बाप माय नहि रहै बेसी पैसा वाला, ताहि दुआरे हमसब गामे मे रहलहुँ। गामे मे खेललहुँ हमसब। लेकिन अखनो जे छै ओ बच्चा सबके जते नहि किछु आबै छै, ताहिसँ बेसी हमरा सबके आबैया। तऽ खूब हम तऽ क्रिकेट छी खेलने गाँव घरमे। एहन कोनो इम्हर जते खेत छै, लगभग लगभग ई सब देखियौ, ई खेतमे जते पिच भी अहाँके खेत देखा रहल यऽ, एहिमे ई जे छिलने- सब सब खेतमे एहिमे छै अहाँके छिलने। देखियौ, एहि वला मे छै छिलने, एहि वला मे छै छिलने, एहिमे छै छिलने। बहुते खेत मे जते खेलने नहि छै, ओहिसँ बेसी छै हमसब पिच छिल देने। जते भी अहाँके आसपासमे खेत देखा रहल यऽ ने, सब खेतमे ई वाला पिच नहि, ई बाउंड्री छै, ई वाला देखियौ, ई सबमे वाला जे छै से पिच छिलने रहियै। ई वाला के बाद अहाँके ई वाला छै, ओ वाला छै, लगभग लगभग सब मे छै। ओकर बाद अहाँके उम्हर छै, मतलब छोटो पीस सब छिलने, बड़को पीस सब छिलने। ओकर बाद दरवाजा तऽ असल ईडन गार्डन के दरवाजा छै है। सही बात छै। आ खूब बदमाशियो बड़ छी केने। सही बात छै ने भाई। हाँ, कहै छै तऽ इम्हर हमसब बड़ छी क्रिकेट खेलने। अहू वला मे छी खेलने। दोस्त, देखा दी वला खेत। अहू वला मे हमसब क्रिकेट खेलने। की करऽ कहै छै, बहुते चीज लगभग क्रिकेट खेलने हमसब गाड़ी सबमे। लेकिन आब आदमी सब नहि छै आओर सब गाँव पर छी नहि, तऽ एहि बेर एखन क्रिकेट क्रिकेट बन्दे रहै छै। भेटो घाट बहुते दिनों बाद होइ छै। की दोस्त? सही बात छै, जखन गाँव एलहुँ तखने सब किछु भेट घाट भेल। भेट घाट भेल। आ गाँवमे हमर सबके लोक नहि छै, जनसंख्या बहुत कम छै गाँव घरमे। आब गाँव घरमे लोक रहऽ नहि चाहै छै, लेकिन ई नहि बुझै छै जे सुकून अखनो गाँवमे छै से अहाँके कतहु कतहु नहि भेटत। फेर कहै छी दोस्त, ई बात से तू एग्री छी कि नहि? कतहु छी, सालमे एक बेर एहन महीना बनाउ अपन जे जे सब गोटा गाँव सब गोटा गाँवमे पहुँचू, जे गाँव बुझाय हँ गाँव छै। एतऽ एनामे गाँव पूरा शमशान लगै छै, मजाक नहि। अहाँके जे भी 15-20 दिनके छुट्टी होइए, एक बेर गाँव आउ आ गाँवके जे आनन्द होइ छै से अहाँके कतहु नहि भेटत। सालमे एक बेर ओहन महीनामे आउ जे महीनामे पूरा गाँव भरल रहै। सही ओहि बात। महीनामे नीको लगै छै कनि, हम बुझैत हँ गाँव छै। लेकिन गाँव केओ आबऽ नहि चाहै छै आब। आब दिक्कत छै। बड़का बच्चा सब छै, ओकरा सबके गाँव घर कथी बुझल छै? ओकरा सबके बुझल छै जे बच्चा छुट्टी सब- भेलैया तऽ मनाली जेतै आ शिमला जेतै। पूरा जेतै। आ एकटा हम सब छियै जे दूओ चारि दिन के टाइम भेटैया तऽ हटवरियामे दर्शन दऽ दोस्त, दै ई छै खेत याद अपन। छौ कि नहि? अहू खेतमे क्रिकेट सही बात छै, खेलने छै ने, सब क्रिकेटमे खेलने छी। आर कथी? प्लास्टिक बॉल से लऽ कऽ लेदर बॉल तक खेल। सब बॉल से खेल लेने छियै। अथी दोस्त याद छौ कि नहि अथी जे खेलियै से कम से का? से कम से, अरे बाप रे, ओहिमे रहै हमरा सबके गाँवसँ दू चारिटा, ओकरा सबके बड्ड अथी हम सब सेका सेकी खेलियै ने, तऽ मतलब ओहन आदमी के तकिए जे मारि सही सकै। दू तीन टा एहन रहै जे सही सकै छलै, जे सही सकै छलै ओकरे मारै छलियै। तऽ आब हमसब अखन जा रहल छी अहाँके लखनदई। हमर सबके गाँवमे मतलब एकटा पोखरि टाइपके छै जे पहिले बहुत साफ छलै, आब अखन जंगल जेना भऽ गेल। बड़ दिन भऽ गेल देखला, तऽ अखन जाइ छी हमसब ओहो देखऽ लए। चलू आब हम सबके लऽ कऽ चलै छी। अखन हमसब पहुँच गेलहुँ लखनदई। देखियौ तऽ जंगल छै। अखन पहिले बहुत साफ छलै, माछ ताछ सेहो मराइ छलै, आओर अखन बहुत जंगल भऽ गेल छै। देखियौ आ बहुते टाके उम्हरो छै। देखियौ अखन जंगल सब छै से भऽ गेल पूरा। बाँकी ओहू कात सब छै नदी सब। तऽ आब जा रहल छी हमसब अपन घर। अब ब्लॉगके एतै खतम करि जाइ छी। एते ब्लॉग बढ़िआँ एखन हमरा नहि होइए बनायल ठीकसँ, लेकिन धीरे धीरे सीख रहल छी कि धीरे धीरे सब काज हेतै। कि सही बात छै, धीरे एखन जतबे भऽ रहल है एना पर ओतबे हम कऽ रहल छी, अपन बेस्ट देबऽके प्रयास कऽ रहल छी। एहिना अहाँ सब सपोर्ट देने रहब। जाइ छियै ब्लॉगके ताबत खतम करै छी। जय मिथिला, जय मैथिली।